अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके पाँचम अध्यायके कथा लेलहुँ हँ। अहूमे जे छनि से माताके नमस्कारे छनि सब रूपके, लेकिन शुम्भ निशुम्भ तैयार भऽ गेलनि हँ तऽ माताके जे छनि से सब विस्तार पूर्वक माताके बजाबऽके कोशिश करै छनि। तऽ अपने सबके स्कन्द माताके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। पाँचमा दिनके माता स्कन्द माताके जे पूजा होइए, अस्त कन्द, कन्दके मतलब की भेलनि? अस्त, अस्थायी रूपसँ अपने सबपर प्रसन्न छथिन माता स्कन्द। कन्द माताके कान्ति रूप, अस्थायी रूप, कान्ति रूप, कखनो नहि उजाइ छथिन, सब औरतके देहमे वास करै छथिन शक्ति स्वरूपा स्कन्द माता। तऽ पाँचम दिनके पाँचम अध्यायके कथा लेलहुँ हँ। जखन माता चलि गेलखिन हँ तऽ एम्हर जे छनि महिषासुर जहन मरि गेलनि हँ तऽ राक्षसके वंशज तऽ बहुत छै ने। आब राक्षस जे छै शुम्भ निशुम्भ, रक्तबीज, चण्ड मुण्ड, सब उकपाती सब छै, सब उपद्री सब छै, सब जे छै से एकदमसँ उपद्री छै। आब देखलखिन हँ सब देवी देवता सब शान्तसँ छनि तऽ की केलखिन हँ? उसकाबऽके शुरू कऽ देलखिन हँ हिनका, की कहै छै, शुम्भ निशुम्भके। कहै छथिन कि जे इन्द्र सब तऽ बड़ा चैनसँ अइ, किछु दिन बीतल हँ, बड़ा चैनसँ अइ, से इन्द्र सबके राज आब छीनू, इन्द्र सबके मारू पीटू, मारिकऽ हटाउ सबटा, वज्र तज्र छीनू, धर्मराजके छीनू, आब ओकरा हाथमे किछु नहि रहत। अहाँ जे छै से आगाँ बढ़ू आओर तखन एकरा देवता सबके पराजित करू आओर स्वर्गपर जे छै से राज करू। शुम्भ की केलखिन हँ? ततेक बलवान छलखिन हँ राक्षस सब तऽ ततेक तपस्या। देखियौ, राक्षसमे की छै जे ओ एकटा बातपर अड़ल रहत। ब्रह्माके तपस्या करै छथिन तऽ गाड़ि मुड़ी कऽ कऽ तपस्या करत, पयरके ऊपर कऽ कऽ तपस्या करत, धरतीमे सिर टाकि कऽ तपस्या करत, ओ जे छै से जटा तटा बढ़ि कऽ तपस्या करत, आ तेहन तेहन कठिन तपस्या करै छथिन। ब्रह्मेजीके खाली तपस्या करै छथिन। ई राक्षस जे छथिन से ब्रह्मेजीके तपस्या करै छथिन। कथिला तऽ शुक्लाचार्य जे छनि से राक्षसके गुरु छथिन, तऽ ओ खाली कहै छथिन ब्रह्माके प्रसन्न करऽके लेल। की केलखिन हँ माताके? आब एम्हर जहने हिनका ईसब कहलकनि हँ कि की केलखिन हँ, सब देवताके मारऽ लगलखिन हँ। शुम्भ निशुम्भ रक्तबीज सब जाइ छै, मारिकऽ सब यज्ञ नहि होबऽ दै छै, यज्ञमे पानि धऽ दै छै, यज्ञके भाग खा जाइ छै, पूरा मुनि महात्माके दाढ़ी नोचिकऽ मोछ नोचिकऽ मारऽ लगलखिन हँ। पृथ्वीपर त्राहि माम त्राहि माम कऽ देलखिन हँ। एम्हर जे छनि से इन्द्रके लड़ाइ कऽ कऽ वज्र छीन लेलकनि, ऐरावत छीन लेलकनि, हुनकासँ सोना चाँदी छीन लेलखिन, धर्मकोश छीन लेलखिन हँ, हुनका मारि पीट कऽ खरिहान कऽ देलखिन हँ, भगा देलखिन हँ। धर्मराजसँ दण्ड सब छीन लेलखिन हँ, चित्रगुप्तसँ छीन लेलखिन हँ, वरुणसँ छीन लेलखिन हँ, कुबेरसँ छीन लेलखिन हँ, जते राजा पष्ट छथिन सब छीन लेलखिन हँ, जते अप्सरा छै तकरा सबके छीन लेलखिन हँ। आ तखन शुम्भ निशुम्भ जे छै से आधा अधिपति बनि गेलखिन हँ, स्वर्गके पूरा देवतापर राज कऽ रहल छथिन। आब तऽ इन्द्र सब एकदम छरपटा रहल छथिन, आब कोन उपाय करू, कोन उपाय करू, हमसब केकरा लगमे जाउ, केकरा शरणमे जाउ? फेर हिमालय लग गेलखिन हँ, हिमालयके कहलखिन हँ, कहलखिन अहाँ सब चलू पहाड़पर आ माताके जे छै से विनती करू, माताके करुणा करू, मम माताके बजाउ, माताके नमस्कार करू, माताके शोर पारू, माताके कहू, तखने जाकऽ माता प्रसन्न हेती, तऽ फेर माता एती, तखने जाकऽ फेर ओ माता जे छै से राक्षस सबके वध करती। इन्द्र सब छथिन, सब देवी देवता जङ्गलमे जाकऽ पर्वतपर जाकऽ हिमालय चोटीपर जाकऽ आ माताके बजा रहल छनि। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपे च संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः। हे माता, अहाँके नमस्कार हम करै छी। हे माँ शक्ति स्वरूपा, अहाँ आउ। हे लज्जा रूपिणी, अहाँ आउ, हम अहाँके नमस्कार करै छी। हे निन्द्रा भगवती, अहाँ आउ, अहाँके हम नमस्कार करै छी। हे श्रद्धा भगवती, अहाँ आउ, अहाँके हम नमस्कार करै छी। हे दामिनी भगवती, अहाँ आउ, हमरा अहाँके नमस्कार करै छी। हे शान्ति भगवती, अहाँ आउ, अहाँके हम नमस्कार करै छी। हे भगवती, अहाँ आउ, सर्व रूपसँ अहाँ आउ, आबिकऽ अहाँके हम नमस्कार करै छी, हमरा सबके कष्ट दूर करू। अहाँ कहने रही जे जखने कोनो बाधा हेतौ तऽ हमरा बजेबै तऽ हम एबौ, तऽ हम अहाँके नमस्कार करै छी। सब देवता सब जे छनि से विनती कऽ रहल छथिन, माताके स्तुति गाबि रहल छथिन। हे नारायणी, हे विष्णु प्रिया, हे शक्ति स्वरूपा, आउ, अहाँके हम नमस्कार करै छी। हे लज्जा रूपिणी, अहाँ आउ, हम अहाँके नमस्कार करै छी। हे शक्ति स्वरूपा, हम अहाँके नमस्कार करै छी। हे विद्यादायिनी, अहाँके नमस्कार करै छी। हे धनदायिनी, अहाँके नमस्कार करै छी। हे भीमा देवी, हम अहाँके नमस्कार करै छी। हे ज्वाला माइ, हम अहाँके नमस्कार करै छी। हे चण्डिका, हम अहाँके नमस्कार करै छी। हे अम्बिका, हम अहाँके नमस्कार करै छी। अहाँ आउ, हमरा दुःखके दूर करू। हे माता, हे जगदम्बा। इहे से छलखिन हँ तपस्या करैत। तऽ माता शैलपुत्री जे छथिन गौरी शक्ति स्वरूपा, से गंगासँ नहा कऽ एलखिन हँ। कहलखिन, अहाँ किनका तपस्या करै छथिन? कहै छथिन, हे माता, शक्ति स्वरूपा दुर्गाके तपस्या हम कऽ रहल छियनि, जे हमरा सभपर देखू शुम्भ निशुम्भ अइ से एकदम अत्याचार कऽ रहल अइ, रक्त बीज अत्याचार कऽ रहल अइ, एकदमसँ हमरा ऊपर चढ़ल अइ। आब हम कोन उपाय हमसभ करू? कहलखिन हँ माता, ई बाते माता एना कऽ भृकुटी टेढ़ केलखिन हँ, हुनकेमे सँ दुर्गा रूपिणी शक्ति स्वरूपिणी सभ तैयार भऽ गेलखिन हँ। मन्द मन्द मुस्काइ छथिन, सहस्र हाथ वाली छथिन, एकदमसँ मन्द मन्द मुस्काइत, रेशमीके साड़ी बनारसी पहिरने, एकदम माताके छवि देख कऽ सभ आश्चर्य, पूरा प्रकाशमय भऽ गेलैए, पूरा प्रकाश भऽ गेलैए। मयूर वाहिनी छथिन एकदमसँ शक्ति स्वरूपा शैलपुत्री जे छथिन। से कहै छथिन, की कष्ट अइ से बताउ। कहलखिन हँ, महिषासुरके मारि कऽ तऽ अपने सभमे जय जयकार मचा देलहुँ। मधु कैटवके अहाँ मारलहुँ हँ। देखै छी, योग निन्द्रामे रहथिन विष्णु भगवान, तिनका जगा कऽ हुनका मुँहमे डालि कऽ तखन अहाँ मधु कैटवके मारली। आब महिषासुरके मारलहुँ, सेनापतिके मारलहुँ, आब शुम्भ निशुम्भ रक्त बीज चामुण्डा ईसभ जे से हमरा सभके बड़ा कष्ट दैए। हे माता, आब एकरा लए अहाँ सब कल्याणकारी बनाउ, एकरा लगमे अहाँ किछु करू हे माता, नहि तऽ हमरा सबके जे छै स्वर्ग छीन लेलक। आ कहै छी, वन वन घूमै बालीके मारी, वन वन घूमै छी हमसभ ई शुम्भ निशुम्भके मारिसँ। हे माता रानी, इन्द्र कठिन तपस्या करै छथिन। इन्द्र जे छथिन से एकदम विह्वल रूपसँ माता शक्ति स्वरूपाके कहि रहल छथिन। माता कहलखिन हँ, ठीक छै। माता एहन रूप बनेलखिन हँ, एहन रूप बनेलखिन हँ, एतेक सुन्दर रूप छनि, एतेक कामनी रूप छनि। कहै छथिन आब इन्द्र सबके जे अहाँ सब चैन रहू, आब हम एकरा देखबै छी। की केलखिन हँ माता? एतेक कामनी रूप बनेलखिन हँ, एतेक कामनी रूप बनेलखिन हँ जे माता जे छथिन से हिमालय चोटीपर बैसल छथिन। ओहि दऽ कऽ सेनापति सब जाइ छै, हिनका माताके रूप देख कऽ चकित भऽ गेलखिन हँ जे बाप रे बाप, चन्द्रमाके समान के स्त्री अइ, के एते सुन्दर कन्या अइ, के एहन अइ? बाप रे बाप, देख कऽ तऽ ई हमरा राजाके योग्य अइ। गेलखिन हँ, सुमनी सुनके कहला जे देखियौ ने, हिमालय चोटीपर अहाँके कथीके कमी अइ? अहाँ तऽ स्वर्गके राजा छी, अहाँ वज्र छीन लेने छी, अहाँके धनुष बाण अइ, अहाँ एते सुन्दर छी, अहाँ तऽ जे रूप चाहब से रूप भेट जायत। से अहाँके कान्ति रूपके रानी बनऽवला एकटा छथिन ओहिठमन स्त्री, हुनका अहाँ लाबि कऽ विवाह कऽ लिअ तऽ अहाँके जय जय भऽ जायत। हुनका माथामे सँ ज्योति निकलै छनि, हुनका शरीरमे सँ ज्योति निकलै छनि, हुनका भुजामे सँ ज्योति निकलल छथिन। एतेक कामनी औरत कभी नहि देखने, एतेक कामनी स्त्री, एहन सुन्दरी हम कतहु नहि देखने छी। अहाँ हुनका कहू विवाह करऽके लेल। शुम्भ कहलखिन हँ, निशुम्भ कहलखिन हँ, शुम्भ कहलखिन हँ, ठीक छै, तो जाकऽ ओकरा कहुन से हमरासँ ओ विवाह करथिन। शुम्भ गेलखिन हँ, ओ गेलखिन हँ, हुनकर जे छै सेनापति दूत बनि कऽ गेलखिन हँ। कहलखिन हँ कि हे हे सुन्दरी, कोमल भावमे, जे निशुम्भ राजा जे छथिन से स्वर्गके छथिन पूरा अपना वशमे कयने, से हुनकासँ अहाँ विवाह कऽ लिअ आ हुनका सङ्गे अहाँ रानी हुनकर बनि जाउ। ओ कहलखिन हँ माता जे जाउ, अपना राजाके अहाँ कहबनि जे हमर घमण्ड चूर कऽ देथिन, हमरासँ ओ जीत जेथिन, हमर घमण्ड चूर चूर कऽ देथिन, हमरा एहिठमनसँ डिगा देथिन, तखन जा कऽ हुनकासँ हम विवाह करबनि, तखन हुनकर कन्या बन, तखन हुनकर पानि ग्रहण करबनि आ तखन हुनकासँ हम विवाह करबनि। अहाँ जा कऽ सुना दियौन। गेलखिन हँ दूत कहऽके लेल शुम्भके, हे शुम्भ, अहाँके एना एना कहलथि हँ। कहलखिन, ई तऽ हमरा बायाँ हाथके खेल अइ, हम तऽ ओकरा तुरन्त हुनकर घमण्डके चूर चूर कऽ देबनि। हमरासँ के बलमान अइ बेसी? हम हुनकर घमण्ड चूर चूर कऽ देबनि। ई कहि कऽ ओहिठमनसँ जे छनि से दूत चलि एलखिन हँ। आब अहाँके ई पाँचम अध्यायके अपने सबके दऽ देलहुँ हँ। ई जे जतेक हमरा अबैए ततेक अपने सबके बतेलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।